अरे दोसर शादी कऽ लेलहुँ भैया छौरी जींस पैंट वाली सँ, दोसर शादी कऽ लेलहुँ भैया छौरी जींस पैंट वाली सँ। पहिला बहू करै छल स्वागत 24 घंटा गाड़ी सँ, पहिला बहू करै छल स्वागत 24 घंटा गाड़ी सँ। पहिल की बहू जे है डार्लिंग, हाँ। हमको जो है ठीक से नहीं चाहती थी। अच्छा। बुझी कि नहीं बुझी? हम है ना आपको चाहने वाले। अरे इसीलिए ना हम तुमको ब्याह के ले जा रहे हैं। चलो। वो धोतिया से जो है हमको पटरिये नहीं खाता था, हैं? जखने कुछ कहते थे तो हमको जो है वहाँ पोता कह देती थी, गैर पर देती थी। अच्छा। हाँ। अरे हम नहीं देंगे ना, हम प्यार करेंगे आपको। डार्लिंग मैं आपके बारे में नहीं कह रही हूँ। अच्छा। मैं पहिल की बहू के बारे में कह रही हूँ आपको। अच्छा। पहिल की बहू के बारे में। अच्छा। क्या कि वो धोतिया का जो है, हाँ। मेरे से ज्यादा तालमेल नहीं रहता है। अच्छा। हैं? मैं हूँ ना ताल मिलाने के लिए। सजना के आंगन अच्छा नहीं लगता, बिन सजना के आंगन अच्छा नहीं लगता। बहिन की करै छथिन? कथी कहै छियै? कहलियै बहिन कनि काम है अहाँ से। कोन काम है? काम अतबे यऽ। हाँ बाजू न। अपने ओ 5 दिन से घर पे नहीं आयल छथिन, हमरा से झगड़ा लड़ाई कऽ के गेलखिन। से ने फोन फान ने कुछो करै छथिन, फोन लगेबो करै छथिन, हमर मोबाइल से नहीं लगै है। कनि देथिन न मोबाइल लगा के देखै छी हिनका मोबाइल से हम। कोनो झगड़ा लड़ाई भेलक? हाँ हाँ भेल रहे कनि बाताबाती। तो एहन थोड़ी न है कि 5-5 दिन घर से बाहर रह जेतै। कनि मोबाइल देथिन। ई बात तऽ ठीके कहै छी अहाँ। आब से हमरा जी घबरा रहल यऽ, केना होत कतऽ है नहीं के। कनि मोबाइल लाथिन, हम फोन लगा के देख लै छी, खाली पूछि लै छी। दै छी, रुकू लॉक खोल के दै छी। हाँ भगवान, हमर मोबाइल से नहीं लगै है, नहीं लगै है। नीक जकाँ गप करब। हाँ। टेंसा टेंसी वाला बात नहीं बजब। नहीं नहीं नहीं, हम कहाँ चाहत रहे झगड़ा करे ला, तब यह करू करू। के my गे की भेल? ये नहीं लगे फोन। की कहै है? की कहै है? हम मोबाइल बंद बतावे है, नहीं लगे है। गे मैया गे दाई, गे दाई कुछो भता नहीं गेला? नहीं दीदी एहन बात नहीं करतथिन, नहीं करतथिन एहन बात। लगथिन अपन फोन। हे भगवान। अच्छा ठीक छै, हम जाइ छी, जाइ छी। हमर तऽ जी घबरा रहल यऽ, केना होथिन, कतऽ होथिन, कोन हाल में होथिन, नहीं होथिन, से हमरा कुछ नहीं समझ में आबि रहल यऽ। आखिर छथिन कतऽ? आइए आइए बाबू। आए। कितने दूर आपके घर है? अरे यही मेरा घर है। मेरे आपका मैं बर हूँ। चलते चलते मेरे पाए व्यथा होएगा लो। अरे चलिए ना, आपको पाई व्यथा होए गलो तो ओकरा हम जांच देंगे बढ़िया जाका करुआ तेल गरम करके। आइए आइए आइए। यही देखिए, यही मेरा घर हुआ, यही मेरा द्वार हुआ। ये तुम्हारा घर है? हाँ ये तुम्हारा घर है। अरे यही मेरा घर हुआ ना। मेरे दादाजी अपने से बस बिट्टी में से बांस काट के घर को बना है। हाँ। ये हम की देख रहल छियै? ये हमर घर ला कथि कऽ चलल है? आइए ई लिबास में अहाँ दुल्हा के, दुल्हा के लिबास में की कर छै? लड़की के छै? ई कोनो सपना नहीं छै, ई हकीकत है। हमारा पति छै। पति तोहर पति है? हां। तो हमर के छै? I don't know, मुझे नहीं पता। ज्यादा इंग्लिश मत झाड़ा तो भागल से। ए अरे ई कथि है? ई कथि है? पति है। ई जींस वाली छवि ठीक है कहै हौ। आज से तोरा से कोनो संबंध नहीं, बुझली कि नहीं? आज से ई घर के रानी ई बनतै आ राजा हम बनबै। हाँ। भगवान। आ तू बनबी नौकरानी। हानि के हम घर के नौकरानी। हाँ। अपने घर के हम नौकरानी बन कर आबै। आ नौकरानी बने के हौ त बन कर, आ नहीं त अतः से जो, अतः से कोनो रिश्ता तोरा नहीं हो। आने के हम बनबे नौकरानी, ई छोरी महारानी। हां। इहर हम किनो नहीं होय देबै। कथी हल्ला होइ छै? कथी हल्ला? हमरा रहत देखथिन बाबूजी, हमरा रहले इनका बेटा दोसर बियाह क के चले ले। बाबू हमरा जे है ई पहिलुकी मौगी से पटरी नहीं खाइ छला। अच्छा। कि हम कहाँ खानदान के मौगी से विवाह शादी करा देला। देखो जब हमरा बोम पोता लगा के गाड़ी पड़ै है। जबान संभाल के बात करू। करू। फेर पटरी नहीं खाया, गाड़ी से खाली हमरा से बात करै है। अरे झगड़ा होय एकर मतलब ये नहीं कि जाके दोसर बियाह क के दोसर के लाए बे। तै दुआरे सोनपुर मेला हम गेल रही, ओतऽ से छौरी जे है 13,000 में खरीद कर लेली हन, 13,000 में। हे भगवान, आइ से यह हमर बहू बन के रहतै। हमरा मजाक कनको पसंद नहीं, चुपचाप एकरा बाहर करू, कहियो जतऽ से ओतऽ चल जेतै। तोरा कैसे? तोरा कैसे? तोरा कैसे? हमारा पति देव से दूर रहिए आप। ये धोची ने जानी डार्लिंग, आप नहीं बात हमर कथी है? तोहर पति तो निकाल घर से बाहर जा। ए ए अभी तुम निकालो, ये हमारा पति अब हमारे घर है। ये हेन मार कर रहा है अपने में। बाबूजी कह दो अपन बेटा के, बोलो कह दियो, हम देख लेंगे अकेले ही सबको। कौन बउआ बाहर में रह तू, घर में नहीं टोपत। कथी बाहर में रह तू? ये सब क्या हो रहा है बाबूजी? ऐसा बात नहीं कहिए आप, मैं आपका बेटा हूँ। तो दोनों में मार करिएगा। केकरा नहीं होय, केकरा घर घर वाला घर वाले झगड़ा नहीं होय है। तुम्हारे घर आई हूँ, कब से मैं खड़ी हूँ, इतनी दूर से आई हूँ, थक गई हूँ। चलिए ना घर में। थकल छे तो बाहर जो ना, जो बाहर थकल छे तो बाहर में आराम करिए, हमरा घर में ए तू जो, तू जो उधर उधर मारामारी कर रहा है बीच में। ए चलो घर में, घर में चलो, आराम करते हैं। कहीं नहीं जाला होते, एक तो अपन घर में कनको नहीं जाए देबे, नहीं जाए अपन घर में। अपन घर के साथ हम नहीं रह देबे। तोरा बाप के घर है, तोरा दादा के घर हो गे? हां है हमर। ई हमरा बाप के घर है, हमर दादा के घर है, हमर घर है, हमर घर। और अहा हमर घर में छी, एनी जानी के नहीं। कन्या छोड़ एकर घर वाला भेलिए। अरे के हल्ला है छान, देखिन ना बहन, देखिन ना हमरा से कनी झगड़ा की भेले, दोसर बियाह क के चल एले। देखिन ना कनी की हम देख रहल छियै से, देखिन ना। हां हमर मौगी कहै छले कि जे मुर्गा नहीं बोलते त बिहाने नहीं होतै। हां तै दुआरे हम क क देखा देलियै जे ई उम्र में हमर बियाह भ सकै कि नहीं भ सकै। लज्जापति के केकरा घर में लड़ाई झगड़ा नहीं होय यौ। हे भगवान, त कोई बियाह क के चलावे है? अहाँ अपना पहलू का मौगी के दुख दै छियै। ई कुमार खल्ली के लिए आई है जींस पैंट वाली के, एको रति शोभा दैया। तब तो हम कहे कि वाली भौजी अहाँ एहन बात नहीं बाजू, हमरा ई बात ठीक नहीं लगै है, ई बात हमरा ठीक नहीं लगै है। का अहाँ अपना काम से मतलब राखू। रे कथी ठीक है, कथी ठीक सही त कहै है। से के से के मतलब अहाँ बुझै छियै? से बहू में प्रेम रहे के चाही, बुझलियै कि नहीं? तालमेल रहे के चाही, संगे उठे के चाही, संगे बैठे के चाही। आ थारी पर के से के दीते एना के बोना डोलैते आ मीठी मीठी बात करते, लेकिन साई जाके दोसर बियाह नहीं करै है हमरो से। लेकिन ई धोथिया जे है हमरा से रात दिन गाड़ी से बात करै है, गाड़ी से स्वागत करै है, पति के पति नहीं मानै है। तै दुआरे एकरा हम पत्नी नहीं मारै मानै छी, नहीं मानै छी ना। तो तोरा के लगे है? तोरा घर में रह देबा और हम झाड़ी के साथ, आई को मठलिया के साथ ही कहां कत कहां से रह के लाबले के साथ रह देब हम तोरा। तब से ले लेलिए हम ना, हम ले लियै। अच्छा हां कन्या ओना नहीं छोड़, नहीं होय कन्या दुन्नू के डंडा मारुआ घर से निकाल। घर के गार्जियन अहाँ नहीं बनी, वहां के ना बजाबे नहीं गेल छली का, बुझली कि नहीं बुझली? मार कर आबै जाओ लगै छियै, बहिन लगै छै त बहिन के साथ गलत नहीं होय देबै, कुछो नहीं होय वाला है। चलो डार्लिंग चलो चलो अंदर, घर से निकाल। ओत जाइ छी, घर से निकाल दुन्नू के, घर से निकाल। एन जाइ ए चाचा मुंह कथि के छथिन? कथि ना मुंह कटबै, अब मार कर देबै कि या ना, अब तालमेल कर देबै। बाबूजी की कहै छथिन? गलती त भइए कहिए लेलके, अब की करबै गलती क लेल? हम नहीं बर्दाश्त करबै, हम नहीं रहबै सौतीन तर में। अखने हम बाबू के फोन करै छियै। नहीं नहीं करू, पंचायत बैठा नहीं, 3 छोर के भीतर में डलवलिए हम त फेर कथि लाखै त उहो बर्बाद है, एके हाथे न होय छै। बर्बाद होबै त होबै, लेकिन मर्दावा हम नहीं रहबै। ई दोसर बियाह क लक घर में चलत झगड़ा केकरा न होय घर वाला घरवाली में। आ ससुर के हमे जे ससुर के रह दियो, बेटे के पर्स लगा उठे है के हम ससुर है नहीं छोड़बे मर्दावा के, पछले के उड़ै छथिन, नहीं छोड़बे। ठीक है कनिया हम जाइ छी। ठीक छै दीदी, ठीक है। बाबू के फोन। हेलो हेलो बाबू दाइ फोफी गोर लगे छी। जा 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 निके लगे किया कानै छ गे? की कहियो बाबू, हमर त जिंदगी बर्बाद भ गेल। की हम कहिया जिंदगी बर्बाद भेला तोहार? सही कहै छियै बाबू, सही कहै छियै। जे बतेबे तब ना भाबजी। तोहर मेहमान दोसर बियाह क के लक चल ले कोने छौरी के। मेहमान दोसर छोरी के बियाह? हां बाबू सही कहै छियै हम। गे ई की बाजि रहल छ तू? हम सही कह रहल छी, तू जल्दी से जल्दी एतऽ आब। आब एतऽ, अगर तू नहीं आबे त हम जहर मारू खा के मर जाबा। दाई ओहन गलत काम नहीं करिहा। ई सब काम नहीं करियो जहर माउर नहीं खाइयो। हम आबै छियो, आबै छियो। राख बाबू तू आबा, आबा तू। नहीं छोड़बे हम, नहीं छोड़बे मर्दबा के। की लगे है, की लगे मर्दबा के? जे जे करते से से चला देबै आ वो हम बर्दाश्त करबै कि नो? नहीं नहीं बर्दाश्त करबे हम। एकरा तीन छोड़ के भीतर में नहीं डलबो तो हम एक बाप के बेटी नहीं। बुझब एते बड़का बात हमर बेटी छुपे नहीं छै। जाइ छियै देखै छियै की बात है। कर दाइ बाबू के नहीं कान ना, नहीं कान। अरे हम आबि गेलियै ना, आब हम दूध के दूध आ पानि के पानि कऽ देबै। अखन ते हम बतबै छियै कहाँ गेलौ ने बन। हमर तऽ जिंदगी बर्बाद भऽ गेला गे। एना केना जिंदगी तोहर बर्बाद भऽ जेतौ? एना केना गे? रुपैया खर्चा कऽ के तोरा बियाह केने जो घर में गई, रुपैया खर्चा कऽ के जिंदगी तोहर बर्बाद भऽ देबौ। एना नहीं छोड़बै एकरा से, एना नहीं छोड़बै। है समझ अहाँ जे गप्पी मारि के या तऽ सुतल छियै, अहाँ के बेटा एते बड़का कांड केलक हन तहाँ रोकलियै किया नहीं? अब गलती कहिए लेलकै तऽ की कर दिया? बात गलती कऽ लेलकै तऽ यहाँ की करबै? बाबू अरे यहाँ के धिया पुता अपन बेटे के पक्ष लगा उठे छथिन, अपन बेटे के पक्ष लगा। ई कोन चालि अहाँ के यौ? ई कोन चालि जे यहाँ बेटा के पक्ष लगा उठबै? बाबा हम अथी कऽ दिया, भगा दिया है बेटा। भगेबै नहीं तऽ हम कोच भगा देले बेटा के। समझेबै बुझेबै नहीं यौ। हम कालू अहाँ के भगबै ले, अहाँ के बोलिए तऽ बेटे हमर बेटी के एक मतलब की जिंदगी खराब हो जेतै। खराब किया है? हम कहै खराब हो जेतै तो कहाँ नहीं तरह के बात किया? हाँ बाजू अब कौन लड़के बाजू किया? दुनू के रखते, दुनू के केना रखते? दुनू के बात आइयो। अच्छा परिवार के रहत हुए सौ घर में रहते नीक लगतै। केते के सौ हम तू को कर तकर के मालिक है। साख होइ छै दू राखे के ताकत छै त्या केल के ओ के राखे के कथी है? कथी है? कथी ने छै? चार पर खर ना कान पर बीर ए करै छी बाबू। पहले निकालो ना घर में दुनू के घुसल भाई ओकरा तक दुनू के दुनू घुसल है। आइ लमान हां खोलो के बारी के हम के जाम ए बौआ निकाल हम के ढुक जाबा। निकालू जाओ। आ क्या छियो? एना नहीं सुनता, एना नहीं सुनता। निकलो के निकलो बाहर। हाय निकलो के नहीं चल निकलो बाहर, निकलो बाहर। क्या निकलबे घर से बाहर? आय ये नहीं हमर घर है, हमर घर। हां तू कत घर में रह? ये हम तरह के छिछा हां क्या के किया के लिए? अच्छा तो हमरा बेटी करवा है घर में आ तकर बाद दूसरा बियाह। एहन छिछा किया नहीं करबै? अहाँ के बेटी कुचल चलै है, हमरा कहल में नहीं रहै है, हमरा गाड़ी पर आया बिखान बिखान के सेबो में कहियो पटरी नहीं खाई है, त्या दुआरे अहाँ के बेटी हमरा नहीं चाही। तोरी भाई हां ई देखा त आई छड़ केहन भ गेल। ला शरम नहीं होय हो तोरा गे? आय हम आई जे कुमार बार छला तोरा कतो शादी भ जइतौ कुमार का छड़ा आर से। आय अब बियाह है मर्दाबा से बियाह के लायक तोर त जिंदगी खराब हो गेल। हमरा साथ देखल चलो, हमरा घर उजारल देखल चलो। आय हमरे घर उजारल के देखल चलो तोरा के दुनिया में त छोरा मर्दाबा जने के गोदरा भाग जी है। एरा सबाई की बोल छे? हट की बोल छे के बोल छे? आप स्थिर रहिए, आप स्थिर रहिए। मैं बात कर रहा हूं। हम अपन घर में नहीं रह भगावला। एकरा भगाओ जो निकल हमर घर से। आय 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 चल जो। वो कैसे जाएगा? आय बियाह के लाया है मैं, हनुमान जी के मंदिर में गया था दोनों आदमी, बुझे कि नहीं बुझे? ए बाबूजी बियाह कथी बुझे छै यौ? हमर बात सुनथिन की बुझे छै बियाह? जा कर एकरा टेम्पू धरा देथुन ग, टेम्पू धरा देथुन ग। चले त अपन जतो से लगा मंदिर में मोल मोल के कोई हालत में मेरे को छोड़ के नहीं जा सकती है। केना ना छोड़ते? हां छोड़े पड़ते आ नहीं छोड़ते एकरा, एकरा नहीं छोड़े छोड़ सकबै हम। अगर नहीं एकरा भगेबै घर से तो यहाँ के तीन छोड़ के भीतर में। ओ अहाँ के कैसे आय धमकी दूसरा आदमी के डरेबै? ए कोर्ट कचहरी त दौड़ा देब दुनू बाप के। कोर्ट कचहरी, कोर्ट कचहरी पुलिस के अहाँ के अथी लगत ना हैंडल। हमरा बाप के चीज छै अहाँ आ कला के नाम जाइ नहीं नहीं बच्चो जे का बात से फट जाली। हां फट जा भाई, फट जा भाई। त ठीक छै, ठीक छै। हम अखन के खाना बना दैया आ तकर बाद देखा दै छी। की कहै छै? कबै बियाह या बहू के छोड़ के दूसरा सगी ही बहू के लोग हमहू कहबै त हमरा ताकत है तेरा का है। बाबूजी ठीक छै, ठीक है। बात बुझै छै समझै पहिलुका जमाना नहीं बुझियो, पहिलुका जमाना नहीं बुझियो। से राजा महाराजा पाँच पाँच गो बियाह क के राखै छलै घर में, से वाला अहाँ नहीं बुझे। से हमर बेटा सोचै छै दू गो के राखै छै। हां हां से वाला अब ओहन जमाना नहीं रह केस कर बाबू। आब त थाना मांग रहतै त हम 3-3 गो बहू के रख सकै छी। हां हो त राखू राखू, हम थाना पर जाइ छी। दैते छ त हमरा कोन चिंता। अखन जे हम थाना पर जाइ छी पुलिस के बचवा के हैंडल ले मरबेलु दुनु बात करबा। जा हट हे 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 ससुर जी हे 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 ई कोन बात कहै छथिन का, ई कोन बात कहै छथिन का? सही कहै सही। बाप रे बाप मामला फंस गेलै, मामला फंस गेलै। कहीं थाना पर चल गेलै रिपोर्ट लिखा देलकै त हमरा 3 छोर के भीतर में ढुका देत। जा रहल छी कबै हमरा बेटी के दुख दैया आ दोसर छोरी से। बाबूजी बाबूजी हमरा सोचे नहीं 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 हमरा कन सोचे सोचे कथी देती, कथी सोचे चुप से बकरा घर से कथी सोचे देती। रुक बाबू बाबू समझी तोहर कहे थाना चल जेतै, अगर थाना कहीं चल गेलै ओतऽ पर एफआईआर दर्ज कऽ देलकै त दुनू बापू 3 तोर के भीतर में चल जाए त सड़ जेबही जेल में। सो सो बाबू की करिए ए छोरी के बेला दियाई भगा दी एकरा सैनी के बचे के काम। इहा में दुनू आदमी के गनीमत है, नहीं त जेल के चक्की पीसे में जे है कोनो अथी नहीं है का, कोनो इज्जत नहीं रहतो। चल जाए चल अखन का खराब बता देबै, छोड़ दी एकरा रह दिया। अहाँ प्रणाम करै छी, अहाँ के गोर लगै छी बुझली, अहाँ से माफी मांगै छी जे भेलै से भेलै गलती, आब हम गलती के स्वीकार कर रहली हां। श्याम बहू में झगड़ा है तो कहीं का मतलब माफी मांगेंगे कैसे घर से निकालिए क्योंकि ये मेरा पत्नी हुआ, बियाही पत्नी हुआ। जाओ अब तुम्हारा कोई काम नहीं है। हाँ। घर वाली हो छै अब बाहर वाली तै द्वारा बाहर के रास्ता देख निकल बाहर। बाबूजी एक काम कर टेम्पू धरा देथुन, टेम्पू धरा देथुन, जा टेम्पू धरा चौक पर। এত বেজ্জতি আমার এখানে এখানে আমি এমনিতেও থাকবো না, তো তোমাদের বাজে লোকের সাথে তোমাদের বাজে লোকগুলোর সাথে তোমরা থাকো এখানে, कोई संबंध नहीं, यहां से कोई तालमेल नहीं। जा तुझे छोड़ूंगी नहीं मैं, समझ लेना। अबे जो तू भाग जा जो निकल जा तू जा जा चल जा टेम्पू धरा दिया चौक पर। अहाँ के हची छी एहने घिना वाला काम कर छी। हां बाबूजी हमरा घिना वाला काम कर छी यौ। श्याम बाबू में तकरा ने झगड़ा होय कमला की दोसर बियाह क के चली त लोग। हां से आप समझा दियो बेटी हम कथी समझते के दिन के बाद एहन काज नहीं करत हमरा से। अरे हमरा बहु बहु में श्याम में झगड़ा नहीं होया रे, होई है लेकिन ओना नहीं होई है। कथी ओना नहीं होई? रे बाप घिना वाला अहाँ के बेटी कम नहीं है बुझली की नहीं, से से ऊपर होते बहु। ओ हम कम नहीं छियै, आप चिंता नहीं करू बाबू, आप तो चिंता नहीं करू, एकरा हम हमेशा घर में बंद करके बचाउ। घर में बंद क के रख चलू हम जा रहल छियो। अच्छा ठीक छै बाबू जाइ छियो। ठीक छै देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देख लेलियै, एहनो एहनो छिचा बिचा रहे के चाहिए यौ, एहनो एहनो छिचा बिचा कि श्याम बाबू में झगड़ा हेतै आ जाके दोसर बियाह कऽ लेतै। देखलियै हमरा नेमहनमा के, ताहि दुआरे अपने सबके कहै छी जे गलती हमर नेमहान केलखुन हन ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब यौ। श्याम बाबू में झगड़ा सबके होइ छै, एहन किरदानी नहि करबाक चाही, एहन किरदानी नहि, बहुत घिनावला बात है यौ। जाहि औरत के अहाँ एक बेर मांग सिन्दूर भरि देलियै ओकरा जिंदगी भरि साथ निभाइके कोशिश करियौ, जिंदगी भरि। ई नहि कि बीच रास्ता में जाके ओकरा छोड़ि दियौ आ दोसर बियाह कऽ के घर में दोसरा कनियाके राखू, तेहन काम करब, तेहन काम कखनो नहि करब।